6 तारीख के जखन बैगनी में अनिश्चितकालीन चक्का जाम कयल गेल रहे और हम ओहि जगह पर ग्राउंड रिपोर्टिंग के लेल पहुंचल रही, तऽ स्थानीय लोक के द्वारा हमरा सबके जानकारी भेटल जे 8 दिसंबर 2008 में जखन रेल परिचालन शुरू भेल रहे तऽ स्वयं लालू यादव जी ओहिठमा उतरि कऽ और ओहि जगह के चयनित केने छलखिन या कहने छलखिन या जे एहिठमा होल्ट बनतै। तऽ तकर बाद ई बैगनी टू बेनीपुर के बीच में जगह दूरी कम छै और एहि बीच में दूटा होल्ट बननाइ की अहाँके मतलब ई केना सत्य बुझा रहल यऽ, केना ठीक बुझा रहल? देखियौ, सबसँ पहिने तऽ लालू जी ओहिठाम उतरि कऽ नहि केलखिन। लालू जी माँ जगदम्बा नवादा होल्ट पर लाखों जनताके भीड़मे उतरि कऽ माँ जगदम्बाके नारा लगबैत आओर कहलखिन ई इलाकावासी सहित जगदम्बा धाम आबैवला सब देशके तीर्थयात्रीके लेल माँ जगदम्बा होल्ट देलहुँ। हम कोनो भी सरकार अथवा सिस्टम के खिलाफ नहीं छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्ति के खिलाफ छी जे झूठ के अफवाह फैला कऽ सच्चाई के दबाबऽ चाहे छै और ओहि सच्चाई के दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहे छै। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। एहि प्रेस वार्तामे के माध्यमसँ हम सम्पूर्ण क्षेत्रवासीके हार्दिक शुभकामना दैत छी और ई प्रेस वार्ता माँ जगदम्बा रेलवे हॉल्ट निर्माण संघर्ष समिति एहि प्रेस वार्ताके माध्यमसँ आम जनमानसके माँ जगदम्बा नवादा हॉल्टके भारत सरकार जे स्वीकृति देलकै हँ तऽ एहि सम्बन्धमे किछु जानकारी प्रसारित करऽ चाहै छी जे किछु जे भ्रम आओर अफवाह फैलायल जाइ छै तऽ आखिर एकर की औचित्य, उपयोगिता, महत्व, एहि सब सम्बन्धमे हमसब अपन बात राखब आओर हमसब पत्रकार बन्धुके स्वागत करै छी आओर अहाँ सब हमरा सबसँ जानकारी लेल जा सकैए जनताके लेल। देखू, अहूँ सब बहुत दिनसँ संघर्ष कऽ एलियै हँ, एतऽ बैगनीमे सेहो आन्दोलन होइ छै। जी जी। तऽ एहि दुनू आन्दोलनके बीचके की छै सत्या सत्यता? जी, एहि दुनू आन्दोलनके बीच ई सत्यता छै जे माँ जगदम्बा नवादा आओर बैगनी होल्ट, जगदीशपुर आओर बेनीपुरके बीच ई दूटा होल्ट 2008 मे तत्कालीन माननीय रेल मंत्री द्वारा प्रस्तावित कयल गेलै। ताहिके बाद स्थानीय रेल प्रशासन निर्णय लेला जे जगदीशपुर आओर बेनीपुर हॉल्टसँ एखन हमरा राजस्व प्राप्ति नहि भऽ रहल यऽ। ई सकरी बिरौल हरिनगर रेलखंड जनहितमे तऽ चलायल जाइ छै, मुदा ई लॉसमे जा रहल छै, गैर जनउपयोगी साबित भऽ रहल छै। तऽ एहि स्थितिमे जगदीशपुर आओर बेनीपुरके बीच हम एकटा स्टेशन खोलब जतऽ ज्यादा लोकके लाभ भेटतै, ओ माँ जगदम्बा नवादा या बैगनी। एहि स्थितिमे दुनू गोटे माँग करैत छलहुँ। माँग जे छै से शुरू भेलै। रेल प्रशासन माँ जगदम्बा नवादाके इन्क्वायरी केलाके बाद, स्थल जाँच आओर विभिन्न प्रोसेस केलाके बाद मझौरा झंझारपुर मुख्य पथ बहेरीसँ लऽ कऽ झंझारपुर तकके विशाल आबादी, अलीनगर प्रखंड, तारडीह प्रखंड सहित यानी एगो धार्मिक परिपथ आओर एहिठामक जे भौगोलिक क्षेत्र छै, ओहिठामक जे स्पॉट छै, मुख्य सड़क छै, सारा सुविधा छै, एहि सबके देखैत आओर सबसँ पैघ शक्तिपीठ माँ जगदम्बा धाम नवादा, जतऽ सम्पूर्ण देशके दूर दराजसँ तीर्थयात्री प्रतिवर्ष अबैत छथि, तऽ हुनको सबके सुविधाके देखैत जे यानी ई बहुआयामी छै, मल्टीपर्पस छै पब्लिक इंटरेस्टमे, तऽ ई लोकहितमे बहुत व्यापक छै। तऽ ई सब देखैत रेल प्रशासन माँ जगदम्बा होल्ट नवादाके प्रस्ताव 2017 मे जोनके भेजलखिन। जोनसँ रेलवे बोर्ड गेलै जे एतऽ श्रमदानसँ काज शुरू भेलै। ताहिके बाद इहो सब अपन माँग करैत रहलखिन। अन्तमे रेल प्रशासन राज्यके मुख्य सचिव, जिलाधिकारी आओर मंडल रेल प्रबंधक पूर्व मध्य रेलवे समस्तीपुरके त्रिसदस्यीय कमिटी गठन केलनि आओर हुनका लिखलखिन जे माँ जगदम्बा नवादा के हम खोलऽ चाहै छी, ई बहुत जनहितमे छै, मुदा माँ जगदम्बा नवादाके प्रस्तावित स्थलसँ किछुए दूरी पर बैगनी लक्ष्मण बाबा होल्टके माँग सेहो भऽ रहल यऽ। एहि स्थितिमे हम एकटा होल्ट जनहितमे खोलब तऽ राज्य प्रशासन आओर जिलाधिकारी हमरा एकटा होल्ट जनहितमे आम सहमतिके आधार पर प्रस्ताव करू आओर अहाँके निर्णय अन्तिम हेतै। जिलाधिकारी सारा प्रोसेस कऽ कऽ माँ जगदम्बा नवादाके प्रस्ताव वर्ष 2008 18 के प्रस्तावित कऽ देलखिन। ओहिके बाद माँ जगदम्बा संघर्ष समिति और बैगनी संघर्ष समिति के संयुक्त बैठक अनुमंडल पदाधिकारी बेनीपुर के अध्यक्षता में 31/8/18 के संपन्न भेल, जाहिमे पूर्व मध्य रेलवे समस्तीपुर के डीआरएम के प्रतिनिधि के रूप में एसीएम आयल रहथिन, आरपीएफ के कमांडेंट रहथिन, आरपीएफ के इंस्पेक्टर रहथिन, श्री रामधनी झा बैगनी संघर्ष समिति रहथि, हम माँ जगदम्बा संघर्ष समिति के तरफसँ रहौं, प्रखंड प्रमुख रहथिन, नगर अध्यक्ष रहथिन आओर इलाकाके गणमान्य लोक रहथिन। ओहिमे रामधनी जीसँ सभगोटे आग्रह केलखिन, माँ जगदम्बासँ सभके लाभ छै, बैगनियो आ सझुआरके लाभ छै, तऽ तेँ अहाँ अपन ई हठ त्यागि लियौ व्यक्तिगत हित, एतऽ सामूहिक हितके बात करियौ। तऽ ओ कहलखिन जे नहि, हम नहि समर्थन करब। तऽ ओतऽ निर्णय भेलै जे ठीक छै, बेसी लोकके जतऽ लाभ हुए तुरंत रेलवे होल्ट चालू करए, आओर ताहिमे रामधनियो जी समर्थन केलखिन आओर लिखित वचन पत्र कलेक्टर लग देलखिन जे प्रशासन जतऽ बेसी लोकके हितमे दुनूमे एकटाके चालू कऽ देतै एखन तऽ हम आन्दोलन नहि करब। प्रशासन तय कऽ देलकै, जिला प्रशासनके प्रस्तावके आधार पर मंडल रेल प्रशासन, जोनल रेल प्रशासन अनुमोदन कऽ के रेल बोर्ड भेजलकै। ओतऽ माननीय सांसद महोदय जनहितके ई प्रस्ताव जे विभिन्न स्तर पर स्वीकृत होइत गेलै ताहिमे अवरोध नहि केलखिन, ओ अपन सार्थक सहयोग केलखिन आओर एकरा पूर्ण करेलखिन जे सम्पूर्ण बेनीपुर दरभंगा जिलावासी सहित मिथिलावासीके एहि माँ जगदम्बा मिथिला होल्टसँ धाम होल्टसँ लाभ हेतै। ई पुण्य कार्य केलखिन, ताहिके एवजमे अहाँ नाजायज रूपसँ पुतला दहन करै छियै, भ्रम फैलबै छियै, गारि पाढ़ै छियै आओर अहाँ अपन माँगके लीगली प्रोसेससँ नहि कऽ कऽ भेल माँ जगदम्बा होल्टके लाभसँ एहि आम आवामके वंचित करै छियै। ठीक छै, अहाँ माँग करू, लेकिन माँगके की तरीका छियै कि ट्रैकके हम बोल्डरसँ जाम कऽ देबै आओर आवामके रेल बाधित कऽ देबै? अहाँके माँग खारिज भऽ गेल आओर कतहु स्वीकृत भेलै जनहितमे तऽ अहाँ पुनर्विचार करू। हम सब काल्हि सम्पूर्ण बेनीपुरवासी दरभंगावासी एहि माँ जगदम्बा होल्टके शीघ्र लोकार्पण, भारत सरकार द्वारा स्वीकृत माँ जगदम्बा होल्टके शीघ्र लोकार्पण, सकरी बिरौल हरिनगर रेलखंड पर सुचारू और अबाध परिचालन बहाल कयल जाय और परिचालनके गैरकानूनी ढंगसँ औचित्यहीन ढंगसँ जे जनविरोधी लोकसभ बाधित केने छै जनहितके, हुनका पर नियमानुसार कार्रवाई होय और सम्पूर्ण जन एहि कार्यके पूर्णाहुति करैवला सांसद श्री गोपालजी ठाकुरके कोटि कोटि धन्यवाद देबनि। काल्हि इएह कार्यक्रम अछि और ओहिमे अहूँ सबके हकार दै छी। जनमानसके कार्यक्रम छियै, कोनो दल और पार्टीके नहि छियै। माँ जगदम्बा होल्ट सम्पूर्ण मिथिलावासी और देशवासीके मांग छियै और एकरा भारत सरकार स्वीकृत केलकै। एहिपर सौंसे हर्ष छै जन जनमे और किछु लोग गलत तरीकासँ किछु हमरा जनताके 150के बरगला कऽ सम्पूर्ण लोकके हित बाधित केने छथि, तकर हम निंदा करै छी। 6 तारीखके जखन बैगनीमे अनिश्चितकालीन चक्का जाम कयल गेल रहै और हम ओहि जगह पर ग्राउंड रिपोर्टिंगके लेल पहुँचल रही तऽ स्थानीय लोकके द्वारा हमरा सबके जानकारी भेटल जे 8 दिसंबर 2008 में जखन रेल परिचालन शुरू भेल रहै तऽ स्वयं लालू यादव जी ओहिठमा उतरि कऽ और ओहि जगहके चयनित केने छलखिन या कहने छलखिन या जे एहिठमा होल्ट बनतै। तऽ तकर बाद ई बैगनी टू बेनीपुरके बीचमे जगह दूरी कम छै और एहि बीचमे 2टा होल्ट बननाइ की अहाँके मतलब ई केना सत्य बुझा रहल यऽ, केना ठीक बुझा रहल? देखियौ, सबसँ पहिने तऽ लालू जी ओहिठाम उतरि कऽ नहि केलखिन। लालू जी माँ जगदम्बा नवादा होल्ट पर लाखों जनताके भीड़मे उतरि कऽ माँ जगदम्बाके नारा लगबैत आओर कहलखिन इलाकावासी सहित जगदम्बा धाम आबैवला सब देशके तीर्थयात्रीके लेल माँ जगदम्बा होल्ट देलहुँ। माँ जगदम्बा होल्ट प्रस्तावित भऽ गेल, बैगनियोमे होल्ट प्रस्तावित भऽ गेल। रेल प्रशासन, सब बात विस्तारपूर्वक हम बता चुकलहुँ। रेल प्रशासन ओहिके बाद निर्णय लेलक जे तत्काल हम जनहितमे एकटा होल्ट चलायब जतऽ हमरा जिला प्रशासन प्रस्ताव देत। ओ जिला प्रशासनके बिहार सरकारके मुख्य सचिवके पत्र देलखिन GM ECR Hajipur जे तत्काल हमरा माँ जगदम्बा नवादा या बैगनी ना कि दूरी, आबादी, जनहित, सुन्दर स्पॉट, तीर्थ स्थल, एहि सब आधार पर बेसी लोकके कतऽ लाभ हेतै एहि दुनू प्रस्तावित स्थलमे। दुनू प्रस्तावित अछि रेल मंत्रिये द्वारा 8 दिसंबर 2008 के, लेकिन एहि दुनूमे सँ हमरा एकटा एखन खोलनाइ यऽ, ओ जिला प्रशासन जे प्रस्ताव देता ओ अंतिम हेतै। ओहि आधार पर वर्ष 18 में जिला प्रशासन प्रस्ताव देलखिन, पुनः 19 में स्मार पत्र भेजलखिन जिला प्रशासन आम सहमतिके आधार पर, जाहि आधार पर रेल बोर्ड जे छै माननीय सांसदके अनुशंसाके बाद स्वीकृति प्रदान कऽ के कोड निर्गत कऽ देलकै होल्ट संचालनके लेल। तऽ हमसब तऽ माँ जगदम्बा होल्टके चालू करैके मांग करै छियै। अबाध रेल परिचालन एहि खण्ड पर बहाल होइ, एहि खण्ड पर एक्सप्रेस गाड़ीके परिचालन होइ। आओर माननीय सांसदके कोटि कोटि क्षेत्रवासीके तरफसँ हार्दिक साधुवाद दै छियनि आओर रेलो प्रशासनके धन्यवाद दै छियै जे देर सवेर जनहितके पक्षमे ओ अपन निर्णय देलथि। आओर हम हुनको सबके कहबनि जे माँगके तरीका होइ छै, एना माँग नहि कयल जाइ छै। बिल्कुल अहाँ ई बात सही कहलियै जे माँगके एकटा तरीका होइ छै, एना माँग नहि होइ छै। जगदम्बा होल्ट के लेल भूमि अधिग्रहण के काज संपन्न भऽ चुकल छै। देखल हमरा जाउ। सबके बैगनी में जखन गेल रही, देखल जाउ। हमरा सबके ई पता चलल जी, जे जी। ओहिठामका होल्ट के लेल भूमि अधिग्रहण भऽ चुकल देखू छै। पत्रकार जी, जनताके ओ सब दिग्भ्रमित करै छथि आओर पत्रकार बंधुके काज छियनि जनताके जागरूक केनाइ, सत्यसँ अवगत करेनाइ। तऽ अहाँ सब नहि दिग्भ्रमित हो। हमर कहक मतलब इएह, होल्टके निमित्त सकरीसँ हसनपुर तक ई रेलखण्डके निर्माणके लेल बहुत जमीन एक्वायर्ड छै, मुदा होल्टके लेल कतहु एक्वायर्ड नहि छै, प्रस्तावित छै माँ जगदम्बा नवादा आओर बैगनी, जाहिमे एखन रेल प्रशासन जिला प्रशासनसँ प्रोसेस करा कऽ सारा जाँच आओर जनसहमतिके आधार पर एकटा माँ जगदम्बाके प्रस्ताव लेलकै, जे जिला प्रशासन देलकै जनहितमे। ओहि एकटा प्रस्तावके एखन भारत सरकार रेल बोर्ड माननीय सांसद महोदयके पहल पर स्वीकृति प्रदान केलकै हँ जनहितमे। की बुझलियै, ओकरा चालू करैके बात छै। हुनकर प्रस्ताव बैगनीके जखन देखियौ S D M, D M, D R M, G M E सब अनुमोदन कऽ के रेल बोर्ड भेजथिन, तहन माननीय सांसद महोदय अगर बैगनीके अनुशंसा नहि करथिन तऽ हुनकर दोष छनि। लेकिन अहाँके प्रस्ताव अहाँ नीचाँसँ ऊपर तक पठैयौ ने, तऽ स्वतः सांसद महोदय अहाँके प्रस्तावके अनुमोदन करता। 1 किलोमीटर पर होल्ट होइ छै, अहाँ पटनासँ गया क्यूल लाइन चलि जाउ तऽ जनहितमे होइ छै। ई चूँकि एगो बेनीपुर नवादा बैगनीके सझुआरके लेल नहि छै, ई सम्पूर्ण देशके माँ जगदम्बा शक्तिपीठ माँ जगदम्बा धाम नवादा आबैवला तीर्थयात्रीके लेल छै। आओर सङ्गहि सम्पूर्ण बेनीपुर आओर दरभंगा मिथिलावासीके सेहो एतऽसँ लाभ छै। तेँ ने जिला प्रशासन आओर रेल प्रशासन एकरा जनहितमे मानिकऽ भारत सरकार ओहि जिला प्रशासन आओर रेल प्रशासनके संयुक्त अनुशंसाके स्वीकृत केलकै यौ। दोसर, ओ बैगनी संघर्ष समिति लिखित बंध बनेने छथिन जे जिला प्रशासन आओर रेल प्रशासन दुनूमे बेसी लोकके हितमे जाहि होल्टके एखन चालू कऽ देतै तऽ हम विरोध नहि करब आओर आन्दोलन नहि करब। हम अहाँके पेपर देखाबै छी। ताहिके बादो जनताके बरगलाके आन्दोलन पर बैसल छथिन आ एक तरफ प्रशासन लग बंध पत्र देने छथिन। तऽ झूठके प्रचार बहुत जल्दी होइ छै आ सत्यके कनि टाइम लगै छै, लेकिन अन्तिम विजय तऽ सत्येके होइ छै। तऽ माँ जगदम्बा होल्ट सत्य छियै, जन जनके मांग छियै, आओर तैँ ओकरा भारत सरकार सत्य जनहित बुझिकऽ